कॉमेडी आर्टिस्ट के रूप में भी काफी आप लोकप्रिय हुए थे रमोल वाली को लेकर के। हँ, शरीरके बनावट अहाँ देख सकै छी, 4 फीट 6 इंच छियै। एहिके सिवा तऽ हमरा किछु नहि छै। कनि मनि झमका तमका दै छै, वएह भऽ गेल। नहि, देखऽके बाद तऽ शरीरके जे देखियौ, जे शरीरके बनावट छै, जे अगला आदमी अगर देख लेतै तऽ हँसबे करतै। ई तऽ नहि हइ जे डरि जेतै। कोनो भगवान हमरा गब्बर सिंहवला मुँह कान तऽ देने नहि यऽ। तऽ ताहि दुआरे हम जे भगवान बनावट देने यऽ, तऽ लोक तऽ हँसिए दै हइ, तऽ हम की करियै? आब सब हँसतै तऽ ओहिके बीचमे वाद खिलाफ करऽके हेतै तऽ गड़बड़ा जेतै बात, ताहि दुआरे। तो भगवान पे क्या गुस्सा आता है आपको? अरे, भगवान पर काहे गुस्सा? भगवान तो, देखिए, भगवान कुछ कम किया है तब कुछ बढ़ा दिया है, क्या समझे? वैसा नहीं होता है जो भगवान को हम गरियाएंगे या कुछ कहेंगे। ना, भगवान को नहीं, भगवान को तो बहुत बहुत धन्यवाद देते हैं जो भगवान अहाँ हमरा एहि काबिल बनेलहुँ हँ जे हम एहि 4 फीट 6 इंचके जे छै ठठरी लऽ कऽ जनम छी दुनिआँमे आओर कहीं ने कहीं जे अभिनेता छलहुँ पहिले, न्यूज बना रहल छी। होइ छै, अहूमे परेशानी होइ छै। घरसँ निकलै छी भोरे भोरे जे न्यूज करऽ लेल कि कतऽ जायब, कतऽ न्यूज करब आ साँझके घर पहुँचबो करब कि नहि करब। आइ काल्हि पत्रकारके बुझबे करै छै, पत्रकारोके जानलेवा हमला होइ छै आइ काल्हि। तऽ ताहि दुआरे अपने आपमे बचाव करैत काज करै छी। मंजिल उन्हें मिलती है जिनके सपनों में जान होती है। मंजिल उन्हें मिलती है जिनके सपनों में जान होती है। पंखों से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है। इनके कद पे मत जाइए। 4 फीट देखने में लगते हैं, लेकिन मिथिला जगत में, सिने जगत में थे तो एक धूम मचा हुआ था। नेपाल में रह के जो एक कलाकार जो काफ़ी लोकप्रिय हुए थे, वो इस समय हमारे साथ हैं और ये भी बताया जा रहा है कि लोकप्रियता तब भी थी और लोकप्रियता अब भी है। समाज के जो बहुत सारे बुनियादी समस्याएं रहती है, उनको उठाने का और प्रखर वक्ता के रूप में बोलने में महारत हासिल किए हुए हैं। नाम है इनका रवि कौशल। ये विशेष हम बात करते हैं वही रवि कौशल जी से, अभिनय के क्षेत्र को, अभिनय की दुनिया को छोड़कर पत्रकारिता जगत में आए हैं। सबसे पहिले आकाश भैया, गोर लगै छी अहाँके। मेरी गाँव मेरी धरोहरके जते तारीफ करू, बहुत कम छै। बहुत बहुत धन्यवाद अहूँके जे आइ हमरा इंटरव्यू लऽ रहल छी। आ सबसे पहिले बहुत बहुत धन्यवाद। अहाँ बहुत चीज कहि देलियै, तारीफ एते कऽ देलियै जे हमरा पास शब्दे नहि रहल, हम अहाँके की कहू। ऐसी वजह हो गई कि आप अभिनय के क्षेत्र में थे और पत्रकारिता जगत में आ गए? हाँ, पहिले अपने बारेमे बता दी। हमर जन्म स्थान मधुबनी अइ। हम मधुबनीमे रहै छी आओर पहिले फिल्ममे इंटरेस्ट छल। बचपनमे नाटक उटक खेलैए हमसब, नाटक खेलैए होइ हइ दुर्गा पूजा, इन्द्र पूजा, एहि सबमे, कोइ भी सरस्वती पूजा, एहि सबमे हमसब नाटक खेलैए। तऽ नाटकमे जे छै खेलैत खेलैत हमरा सबके रुचि जगलै जे अभिनय क्षेत्रमे जेबाक छै। तऽ कहीं ने कहीं आओर जब हम तब हमरा सबके होश आयल, जब उम्र भेल, जब जाउ तऽ, लेकिन मुम्बइ दूर छै, कहल जाइ छै मुम्बइ तऽ दूर छै, सब केओ मुम्बइ नहि जा सकैए। तऽ हम अपन अरमान रखलहुँ जे किया नहि मधुबनिएमे रहिकऽ मैथिली सिनेमाके लेल, मैथिली फिल्म इंडस्ट्रीके स्थापित करबाक लेल कोशिश कयल जाय। आ कहीं ने कहीं जे छै दू तीन टा फिल्म केलहुँ हेँ। एकटा मैथिली फिल्म मिलन छै आ एकटा चलू बाबाजीके धाम छै, जेकि संतोष सुमित सुमन जीके निर्देशनमे बनि रहल छै, जकर फिल्मके शूट आधा भेलै, आधा बाँकी छै। मैथिली फिल्म मिलन जे शशि पाठक सर जे छनि, डायरेक्टर छनि हुनका आओर हुनका निर्देशनमे बनल छै, इहो रिलीजके प्रक्रियामे छै, डेटके अथीमे छै। सिनेमा हॉलके अभाव छै, ताहि दुआरे रिलीज नहि भऽ रहल छै। एकटा हिन्दी वेब सीरीज केने छी, जकर नाम है अहाँके गैंगस्टर बबुआ, जकर मुजफ्फरपुरमे शूट भेल छल। दू तीन टा एहने लगातार भेटैत रहल, काम करैत रहलहुँ। लेकिन हम लगभग जे छै 2 सालसँ पत्रकारिता कऽ रहल छी। ई पत्रकारिता हम मजबूरीमे कऽ रहल छी, किया तऽ हमरा लायक कतहु काजे नहि भेटल, ओहन काज जे हम कऽ सकी। एतऽ हमरा सबके रोजगार, बिहारमे रोजगारके बड्ड अभाव छै। देखे रहल छियै, मुम्बइ दिल्ली लोक जा रहल छै, हम तऽ ओ नहि कऽ सकै छी। हमरा लेल काज कोनो नहि, हमरा लेल इएह काज ठीक छै। पत्रकारिता लेल हमरा लेल ठीक छै। भगवान 4 फीट 6 इंच देले हँ, बॉडीके साइज देने यऽ। अपना कतहु हुलसँ घुसि गेलहुँ, कतहु हुलसँ निकलि गेलहुँ, वीडियो बना लेलहुँ आ पत्रकार जे होइ छै जे अहाँ सबके लेल एकटा न्यूजके रूपमे कऽ रहल छी, सेवा दऽ रहल छी मैथिली दर्शक सबके लेल। पत्रकारिता जगत में क्या क्या चुनौतियों का सामना कर रहे हैं इस वक्त? सबसँ पहिले तऽ चुनौतीके सामना तऽ पूरा जिन्दगी तऽ चुनौतिएके सामना छै भैया। आओर कहीं ने कहीं जे छै अहूमे चुनौती छै। एहिमे नहि छै जे अहाँके कोनो न्यूज ढूँढऽ पड़त, न्यूज ताकऽ पड़त, न्यूज कतऽ छै। क्राइम न्यूज भी आप संकलित करते हैं, क्या उसमें आपको डर नहीं लगता है? अरे, कथीके डर? हम कोनो चोरी तोरी कऽ लेलियै कि ककरो किछु कऽ देलियै, छीना झपट कऽ देलियै। हमरा कथीके, हम ककरोसँ नहि डराइ छी, हमरा डर नहि लगैए ककरोसँ। हम अपन बातपर रहऽवला आदमी, हम जे कहि देलहुँ से मतलब जे कहलहुँ से कयलहुँ। हम मिलनके एकटा फिल्म, मिलन फिल्म कयने छलहुँ, मैथिली फिल्म जे शशि पाठक जीके डायरेक्टर डायरेक्शनमे छलै, जाहिमे एकटा सीन छलै जे बी एन पटेल जे जी छथि, रमौल वालीमे गजोधरके रूपमे अहाँ सब देखैत हेबै हिनका। हिनका जोड़े हमरा एकटा सीन छलै, कॉमेडी सीन छलै जे ई खैनी लगाबै छथि। हिनका बिहार पुलिसमे नौकरी छथिन आओर ई मुजरिमके तलाश करऽ लेल अबै छथि पुलिसगिरी एकटा धाक देखाबऽ लेल। एना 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 खैनी लगाबै छथि आ हम पीछेमे बैठल छी ओम्हर, आ पीछेसँ अयलथि आ बहुत देरसँ तोरा खोजि रहल छियौ। हम कहली पुलिस? हँ पुलिस, आब तोरा पकड़ि कऽ लऽ जेबौ जेलमे, तब तोरा कऽ देबौ बन्द, तब हेतै हमर बियाह। हम कहलियै लेकिन हम की केलहुँ? कहल की केलहुँ? अरे तूहे तऽ मेन छै। जहाँ ओ खैनी निकालि कऽ एना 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 झाड़ै छै कि हम पीछेसँ निकलि जाइ छियै। तऽ वएह सीन छै आओर ओहिपर लोकके जब फिल्म बनतै तऽ अहाँ सबके लेल मनोरञ्जन पूरा हेतै। हिन्दी वेब सीरीज छलै जे अहाँके कहलहुँ गैंगस्टर बबुआ, जे मुजफ्फरपुरमे सीन भेलै, तऽ ओहिमे एकटा कॉमेडी सीन छलै जाहिमे बोरामे पैक कऽ कऽ पकड़ा जाइ छै ककरो आओर पकड़ा जाइ छियै हम। बादमे ओकरा बोरामे पैक कऽ कऽ ओकरे आदमी धऽ दै छै आ लात जूतासँ खनि दै छै। तऽ ईसभ सीन बराबर हमरा सभ जोरे होइत रहै छै, काजमे अबैत रहै छै कॉमेडी सीन एहन सब, तऽ ताहि दुआरे परहेज नहि होइत रहैए हमरा जे हम ई सीन नहि करब, ई करब, ताहि दुआरे हमेशा। यानी जो भी अभिनय के क्षेत्र में आप थे तो जो भी आपको रोल मिलता था, हर रोल को आप बखूबी निभाते थे। बिल्कुल बिल्कुल, हम सब करै छलहुँ। आपके द्वारा गाया हुआ एक गीत सुना दै छी। एकटा गाना छै, दिलीप दरभंगियाके स्वरमे छै। एतौ तोरो कोजगरा में मखान बौआ, एतौ तोरो कोजगरा में मखान बौआ, हे रौ मखान बौआ, कऽ देबौ अगला साल विवाह दान बौआ, कऽ देबौ अगला साल विवाह दान बौआ। एतौ तोरो कोजगरा में मखान बौआ, एतौ तोरो कोजगरा में मखान बौआ, हे रौ मखान बौआ, कऽ देबौ अगला साल विवाह दान बौआ, कऽ देबौ अगला साल विवाह दान बौआ। विवाहमे तोहर एथुन मामा, जमि कऽ हेतै गाना बजाना, करथुन मामी, करथुन मामी तोरो चुमान बौआ, करतन मामी तोरो चुमान बौआ, कऽ देबौ अगला साल विवाह दान बौआ। इस प्रकार से अभिनय के क्षेत्र में अपना करियर बनाना चाहते हैं, उनको सही प्लेटफॉर्म नहीं मिल पा रहा है, क्या उसका वजह है और सरकार से क्या मांग करना चाहेंगे? आ भोजपुरीमे अहाँ देख ले सकै छी, 2-2 करोड़के फिल्म बनै छै आ साउथमे जाकऽ देख सकै छी 100-100 करोड़के फिल्म बनै छै। हमर मिथिला मैथिलीमे ओतेक बजटके नहि अबै छै, लेकिन एखनो बजटके अनुसार काज होइ छै, करऽवला करै छथि। हालेमे विद्यापतिके फिल्मके जे कहि सकै छियै एकटा बढ़िआँ जे छै विद्यापति, राजा सलहेश, ईसब फिल्म जे शूट भेलै एक बढ़िआँ बजटके तहत भेलैए। हम जे प्रोड्यूसर सबके हाथ गोड़ जोड़िकऽ कहै छी जे अपने आबू आ मैथिली सिनेमामे पैसा ज्यादासँ ज्यादा फाइनेंस कयल जाउ आ कहीं ने कहीं जे छै मैथिली इंडस्ट्रीके बिल्डअप करू। हमर मैथिली अष्टम सूचीमे छै, एहिके लेल हम छाती ठोकि कऽ कहब, फाइनेंस जे सुविधा जे प्रोड्यूसर छथि हुनको आबऽके चाही, फिल्म बनाबैके चाही आओर ज्यादासँ ज्यादा हॉलके जे छै सुविधा हेबाक चाही। मधुबनी, दरभंगा, सीतामढ़ी, सीतामढ़ीसँ लऽ कऽ कटिहार तक जे छै अहाँके ज्यादासँ ज्यादा हर जिलामे एकटा सिनेमा हॉल हेबाक चाही, तखने बढ़िआँसँ बढ़िआँ रहतै।